बिहार के लाल आकाशदीप एहन कमाल करलकै जे बुझियौ कि जसप्रीत बुमरो पिछला मैचमे नहि कऽ पायल छलखिन। हँ, इंग्लैंडके खिलाफ भारतके दोसर मैच छलै आओर आकाशदीप जे छै 10 विकेट लऽ कऽ इंडियाके मैच जितेलखिन। अहाँके पता अइ, जहन पहिलुक टेस्ट भेल छलै, ओहिमे 5टा बैट्समैन सेंचुरी मारलकै। ओहिके बावजूदो इंडिया, पहिलुक बेर भेल छलै इंडियाके तरफ से 5टा बैट्समैन सेंचुरी मारलकै आओर ओ मैच तैयो इंडिया हारि गेलै। लेकिन सेकेंड मैचमे आकाशदीप बुमराहके जगहपर खेलाइ लए भेटलै, कियाकि वर्कलोडके वजहसँ बुमराह हरेक मैच नहि खेलेथिन। 5टामे से 3टा टेस्ट खेलेथिन। आकाशदीपके मौका भेटलै। पहिलुक इनिंगमे 4 विकेट आओर दोसर इनिंगमे 6 विकेट। हँ, मतलब मजा आबि गेलै। मैन ऑफ the match नहि भेटलै हुनका, कियाकि एहि मैचमे शुभम गिल जे भारतीय कप्तान छलखिन, पहिलुक पारीमे दोहरा शतक आओर सेकेंड पारीमे शतक मारलखिन। तऽ ऑलरेडी बहुत नीक परफॉर्मेंस हुनको छलै। हिनको परफॉर्मेंस मैच विनिंग परफॉर्मेंस छलै, कियाकि पिछला मैचमे 5टा सेंचुरी मारलाके बावजूद इंडिया जे छै हारल छलै। लेकिन एहि बेर आकाशदीपके मौका भेटलै। आओर आकाशदीपके बारेमे बता दी, एकटा टाइम छलै से 4-5 साल पहिले बहुत सारा फैमिली मेम्बरके खो चुकल छलखिन आओर बहुत एकटा अलग फेजमे जिन्दगी चलि गेल छलै। मौका भेटलै, वापसी करलखिन आओर इंग्लैंडमे जे छै, जे ब्रिटिश अपना सब पर राज करने छलै, ओतऽ भारतीय झण्डाके लहरा देलखिन। की बिहारके लाल आकाशदीपके लेल अहाँ सब केहन फील कऽ रहल छी, अहाँ कमेंट करू। आओर बाकी एहिना अपन मिथिला, अपन बिहारसँ रिलेटेड चीज सब नानी कहानी पेज पर मैथिली भाषामे देखैत रहू। जय मिथिला।